नीक चीजक प्रशंसा सब दिने होइ छै और ओनाहियो कहावत छै खुद बेवान के चिकने पात, तऽ स्वाभाविक छै अपने के जे छै से अछि कि अहाँ जे रचना सुनेलियै तऽ वएह अपने आप में जे छै से एकटा अद्भुत रचना छै। हाल फिलहाल में प्रसिद्ध मैथिली धारावाहिक मास्टर साहेबक विषय में बस किछु हमरा जिज्ञासा अछि। चूँकि अपने ओहिके जे छै से डायरेक्टरो रहल छियै, ओकर स्क्रीन में प्ले राइटर सेहो रहल छियै और एक्टर सेहो मास्टर साहेब अपने साक्षात रहल छियै, तऽ सबसँ पहिलुक बात जे मास्टर साहेब बहुत प्रसिद्ध भेल और प्रसिद्धि के कारण छलै जे ओकर जे सबसँ जे वे ऑफ प्रेजेंटेशन जे छलै, ओकर जे थीम छलै हर वीक के या हर फोर्टनाइटली जे ओकर थीम सेलेक्ट करैत रहियै, हर चीजके लऽ कऽ, सामाजिक कुप्रथाके लऽ कऽ, दहेज उन्मूलनके लऽ कऽ, हर चीजके लऽ कऽ, सब चीजके लऽ कऽ जे छै ओ बहुत नीक सीरियल रहै। और मैथिलीमे अगर कोनो सीरियल भेल छै अगर प्रसिद्ध तऽ ओहिमे मास्टर साहेबक हमरा हिसाबसँ उच्च कोटिमे जे छै से नाम लेल जाय। मुदा पिछला किछु दिनसँ बस ओ रिपीट टेलीकास्ट चलि रहल छै। जनताके, दर्शकके नहि पता जे एकर की छै अंदरूनी बात। अपने डायरेक्टर छियै तऽ स्वाभाविक छै प्रोड्यूसर साहबके लिंकमे जरूर हेबै, तऽ कनि एक रति प्रकाश डालतियै जे की छै ओकर जे छै से नव रूपमे कहिया जे छै से मास्टर साहब एथिन और की छै कारण, की छै? बस कारण कोनो विशेष नहि छै, बस किछु मसरूफियत हमर, कारण एहि बीचमे किछु एक फिल्म सब और सीरियल सब करऽ लगलियै। और दोसर बात जतेक एपिसोडके एहिठाम डिमांड रहै पहिले बिगनिंगमे दूरदर्शन बिहारमे एतेक कम्प्लीट कऽ देल गेलै। तकर बाद फेर डिमांड भेलै। हम दर्शक लोकनिके आश्वासन दै छियनि जे कि मास्टर साहब पुनः फेरसँ नया एपिसोडके साथ प्रसारित हैत। दूरदर्शन के डायरेक्टर श्री पी एन सिंह जी से हमरा बातचीत भऽ गेल अछि और हम पुनः मास्टर साहब के अगिला कड़ी, नया कड़ी के साथ अहाँ सबके सामने आबि रहल छी। और बीच में और कहि रहल छी जे कि सीरियल सीता और टेलीफिल्म आयत दूरदर्शने पर जे घूंघट में चांद, ओ मैथिलीए में सबटा रहत और मैथिल चीज सब अहाँ सब लग में हम परोसित रहब। बस इंतजार करियो कनिक और। मैथिल दर्शक के अगर अपने एतेक आश्वासन दऽ रहल छियै, ये अपने आप में छै और चूँकि सिर्फ आश्वासन नहीं रहते से उम्मीद अछि, चूँकि जे मास्टर साहब सनक जे छै सीरियल दऽ कऽ अपने ओकर मतलब जे छै थीम अपने सेलेक्ट केना केलियै से बहुत सुन्दर अछि, तऽ निश्चित छै जे बढ़िए चीज जे छै से अबै, निश्चिते बहुत जल्दी एतै। भगवती करे जे और अगर 10 दिन है तो और 5 दिन भऽ जाए जे जल्दी से आबै हमरा सबक बीच। विकास जी एकटा बात हम कहऽ चाहब, अखन हम फिल्म एकटा बनेलहुँ हेँ जकर राइटर डायरेक्टर हम छी, लागल प्रीत अहाँसँ। अहाँ सबसँ अनुरोध अछि जो फिल्म जाकऽ जरूर देखी और नीक लागत। अगर गाना सेहो देखू, मैथिली चैनल पर उपलब्ध अछि गाना सब और एकर प्रोमो सेहो छै। आ फिल्म होली में रिलीज भऽ रहल छै, अवश्य आबि कऽ देखू। जाबे तक अपने लोकनि मैथिली देखबै नहि फिल्म सीरियल वगैरह, ताबे तक हमसब केना आगाँ बढ़बै। सब चीज तऽ सौंसे से भए रहल छै, लेकिन मैथिली के प्रति हमसब जागृत छियै, अपने लोकनि जागृत सेहो होइयौ, जाकऽ देखियौ सिनेमा घर में देखबै, प्रोड्यूसर के बिजनेस हेतै, थिएटर वाला के पाइ भेटतै, तखने प्रोड्यूसर फेर फिल्म बनेथिन मैथिली के लेल, फेर सबके सब आगाँ कदम बढ़े। निश्चित भाईजी, एहिके लेल हमहूँ अपने सब लोकनि से जे छै से निवेदन करब, अकर ट्रेलर एक बेर जे छै से देख लै छी। ठाकुर दो दिल दीवाना नीला लगल ये। दिल दीवाना मेला लगल ये अरमान दिल के खेला लगल ये गावा लगल ये प्रेमक तराना सजा लगल ये सपना सुहाना। तोरा कह रहल छियौ तू सोनम के भूल जो, ई असंभव ये। आहा हमर छी ना। एक जन्म ने 7 जन्म तक राधा। ओ माही हमर छी दुनिया, आही हमर छी दुनिया ई बात मान रे, जान रे जान रे जान रे। हम त कहै छी गहुमन साफ जका कर मूड़ी के तकवीच दिया। ता रुकल किया छी, आउ ना थकचू हन। अहाँ के माफी मंगला सा हमर बाबूजी के बेइज्जती वापस भ जेतै। अहाँ सुधरब नहीं, अहाँ सब बियाह हते ना पूरा सुधर जेबै। लोक कहबे करत लोक सुनबे करत, लोक कहबे करत लोक सुनबे करत, प्रेम कतबो छुपाब लोक बुझबे करत, लाख किछ बोलिया चाहे दुनिया, हम आही के बनब दुल्हनिया दुल्हनिया, हम आही के बनब दुल्हनिया। सलीम वो छै जे जखन कखनो सुदामा पर कोनो तरह के आँच एतै त ई सलीम मुसलसल ईमान वाला सलीम पठान हम सुदामा के लेल कृष्ण बन के ठाड़ रहबै। सलीम रहमत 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 इबादत, अल्लाह के इबादत मौला के इबादत। नाम ने लिया हमर, हम तो अहाँ के फसेलौं, हम सब तो चरित्रहीन छी। हमर बाबूजी हमर बियाह केकरो और से ठीक करा रहल छथि। किछु करू सुदामा, हम अहाँ के छोड़ के केकरो और संग जिंदगी नहीं बिता सकै छी। हमरा प्रीत लगा का एना किए दूर भागै छी, हम कोनक बात कहै छी, अहाँ दिल के किए नहीं सुनै छी, अहाँ दिल के किए नहीं सुनै छी। मतलबी कनी पाई के लेल अहाँ अपन प्यार के बेच देलिए, अहाँ ककरो नहीं भ सकै छी। हमर बाबूजी जे सुदामा के बारे में कहि रहल छथि ओ जे कहले सत्य कहले। जखन भोर हरवा में कोयली बजैये, हो जखन भोर हरवा में कोयली बजैये, सजनी के साजन ले लई खसो प्रेम सुधा टप टप बरसैये, ओ यारा ओ यारा ओ यारा। बाबूजी बाबूजी मिथिला के जखन खट मीठे की जीसा हमरा पान खस पड़ल, की जीसा हमरा पान खस पड़ल। लागल प्रीत अहाँ के ई छल ट्रेलर और निश्चय बहुत सुंदर पिक्चर अछि। और अखन तक के जे सबसे मेन शिकायत जे दर्शक सबसे रहल छनि जे आधा पर्दा त ओकर जे छै से क्वालिटी बहुत कम आबै छै, एचडी नहि आबै छै, से सब सबटा दूर भऽ गेल अछि। और अहूँके जे छै से अहाँ ट्रेलरोमे देखने हेबै जे बहुत बढ़िआँ प्रोफेशनलिज्म जे छै से ओहिमे हमरा झलकि रहल अछि। एकटा कमर्शियल पिक्चर जेना बनबाक चाही से बनल अछि और बहुत बढ़िया जकाँ कैमरा सेहो जे छै से जे जतेक बढ़िया से बढ़िया बॉलीवुड सबके लेल जे छै से कैमरा यूज कयल जाइ छै। विकास जी लेटेस्ट जाहि पर बड़का से बड़का प्रोड्यूसर शूट करै छथिन, रेड एपिक एहि कैमरा पर शूट केलिए, जाहि पर आदित्य चोपड़ा, यश चोपड़ा, करण जौहर, ई सब बड़का बड़का प्रोड्यूसर जो शूट करै छथिन एहि पर शूट केलिए। नामचीन डांस डायरेक्टर के लऽ कऽ, नामचीन एक्शन मास्टर के लऽ कऽ, सब चीज के लऽ कऽ टेक्निकली जते भऽ सकलैया बेहतर करऽ के कोशिश केलियै। बस बात बाकी जे छै कि नहि से दर्शक अहाँ सबके हाथ में छै, अहाँ सब सफल बनबियौ। निश्चित निश्चित दर्शक लोकनि जरूर अपने सब जे छै से पिक्चर हॉल में जाके देखबै और नीक जगह अगर नीक चीज चाही तऽ अपने सबके जे छै से देखऽ पड़त। अगर नहीं देखबै तऽ नीक चीज कतऽ से आयत? जे चीज के मार्केट सप्लाई नहीं हेतै तऽ ओ चीज नवका चीज बनि कऽ एतै कतऽ से? तऽ ताहि के लेल हमहूँ अनुरोध करब जे सब गोटेसँ। और अगर गाना सब सेहो अछि मैथिली चैनल पर, अगर गानो अछि एकटा तऽ जान हमर तऽ जान रे, हमर एकटा बहुत सुंदर लागऽ लागल ये जान रे, हम 2-3 बेर जे सुनबो केलहुँ हँ। और लगभग एकटा अलका याग्निक जी जे गाना छथिन, जखन भोर हवा में कोयली बजैया सजनी के साजन ले लेख सा प्रेम सुधा टप टप बरसैया ओ यारा, ओ यारा, ओ यारा, ओ यारा, जखन भोर हरवा में कोयली बजैया सजनी के साजन ले लेख सा प्रेम सुधा टप टप बरसैया ओ यारा, ओ यारा, ओ यारा। अहाँ जिंदगी हमर छी ई बात मान रे, जान रे, जान रे, जान रे, जान रे, जान रे, जान रे। अहाँ जिंदगी हमर छी, अहाँ जिंदगी हमर छी, ई बात मान रे, जान रे। बहुत नीक खूबसूरत गाना छै। हम हकीकत हकीकत पूछी तऽ सस्ता जिंदगी महग सेनूर के बाद हमरा एहि पिक्चर में जैसे लागि रहल ये जे आब कनि घर परिवार में सुने वाला आ कनि ओहि टाइप के गाना जे छै सुनै लए सएह सब जे छै से एल्बम सब जे छै सुनैत आबि रहल छी। लेकिन आशा अछि जे किछु चीज जे छै से एहिमे जे छै से अपने और बहुत बहुत बढ़िया जकाँ जे छै परोसलहुँ हँ और बहुत नीक गाना सब जे छै से। विकास जी एकटा और बात कहऽ चाहै छी, हम मैथिलवासी के कहऽ चाहै छियै, अगिला समय के हम सब प्रतीक छी, हमर के आकत दाम यौ। अगिला समय के हम सब प्रतीक छी, हमर के आकत दाम यौ। हम सब जन्म लेलहुँ ओहि धरती पर जतऽ लोभेला राम यौ। मिलकर रहब ने नाता तोड़ब, टूटल डोरी के फेर से जोड़ब। होयत सफल हमर मिथिला के सपना, बांटब हम प्रेमक पलाश, किया तोड़ब हम अपन विश्वास। बस मिथिला मैथिली ये तोड़ब हम अपन विश्वास, बहुत दन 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 आइत रहब। ओ हमर फिल्म रहा एकटा आयल आओ पिया हमर नगरी, तकर गीत के किछु बोल छलै, उदित जी गेने रहे। भाईजी शुरुआत जे अपने केने रहिए तऽ एकटा गीतकार के रूप में केने रहिए और अछि अपने में एकटा मतलब शब्दक जे छै से लाखों मोती के सुंदर सन माला में गुथि देने ई कला जे छै सब गोटा में नहीं छै। शब्द तो ओतबा छै, डिक्शनरी के शब्द तो ओतबा छै, तऽ ई कला अछि। लेकिन धीरे धीरे जे छै से अपने अभिनय सेहो बहुत बढ़िया अभिनय करै छी और कतौ ई नहि लागैत अछि जे केओ प्रोफेशनल एनएसडी सनक जे छै से मतलब अहूँ नहि थिएटर से रिटायर्ड नहि छी तेहन नहि फील होइए। और संगहि और ई वाला जे डायरेक्शनो अहीं केने छी लागल प्रीत अहाँसँ, एकर डायरेक्शन बहुत सुंदर डायरेक्शनो ओकर जे छै से हम किछु किछु सीनो सब देखलहुँ हँ, बहुत सुंदर डायरेक्शनो जे छै बहुत सुंदर अछि। से ई केना ई अद्भुत प्रतिभा जे छै से बहुगुणी प्रतिभा कतऽसँ और केना केना ई कन्वर्ट केना केना होइत गेलियै? ई सब सबटा अहाँ सबके देन यऽ। आब अहाँ सब लगमे बैसबै तऽ अहाँ वाला गुण तऽ किछु हेबे नहि करतै यौ, छै कि नहि? सत्संगे गुण और दोष दुनू अछि, बुझलियै? तऽ बस अहाँ सब संग के लोक संगे बैसै छियै तऽ अहाँ वाला जे गुण छै से सीखऽ के कोशिश करै छियै। और हमरा में ई हमेशा रहल जे हम सीखऽके बेसी कोशिश करै छियै, जते भऽ सकै ओ सीखी। हम शशि जीसँ, शशिलाल नायर जीसँ बहुत किछु डायरेक्शनके बारेमे सिखलियनि, कारण हिनकर जहन फिल्म अंगार अबैत रहै तऽ हम असिस्टेंट राइटरके रूपमे एहिठमा बैसियै, तऽ जहन शूट भेलै तऽ हम सेटो पर अबियै आओर देखियै जे कि केना शशि जी शॉट लगबै छथिन, कोन सीनके केना लगबै छथिन, तकर बाद कोन लेंस यूज करै छथिन, की करै छथिन, ई शॉट अगर एना छै तऽ एहिमे की यूज हेतै, ट्रॉली यूज हेतै, क्रेन यूज हेतै, की हेतै, अगर वाइड छै तऽ कोन लेंस लगतै, क्लोज छै तऽ कोन लगतै वगैरह। ई सब हम हिनकासँ सीखैत गेल। बस अहाँ सब सन लोक संगे बैसै छियै आ बस अहाँवला गुण अपनाबऽके कोशिश कऽ कऽ आओर मैथिल चाहे जे छथि हिनका लगमे परोसऽके कोशिश करै छियै। सुंदर बात कहलिए भाईजी। अपने के अगर रोजी रोटी कही तो रोजी रोटी हमरा हिसाब से अहाँ के हिंदी और मैथिली के अलावा लैंग्वेज से चले। एकदम सही। हाल फिलहाल में शायद लिंगा एतेक जे तमिल के जे बहुत प्रसिद्ध पिक्चर और बहुत बढ़िया रेवेन्यू सेहो जनरेट करने रहे, ओकर डब जे छै शायद हिंदी डब अपने के संरक्षण में जे छै भेलै, निगरानी में भेलै। तऽ की ई सब केना छै अहाँके काज, ई मतलब दोसर डबिंग के काज सेहो अपने जे छै करै छियै, केना छै एकर, ई की फिल्म छै? निश्चित तकरीबन हम 500 से ज़्यादा फिल्म डबिंग करवा चुकल छियै और संगहि हजारों एपिसोड मल्टी लैंग्वेज में, तमिल, तेलुगु, मलयालम, कन्नड़, ओडिया, पंजाबी, बंगाली, छत्तीसगढ़ी, संथाली, भोजपुरी, मैथिली, मुंडारी, हर लैंग्वेज मल्टी लैंग्वेज में हम डबिंग करबेने छियै, एक दोसरसँ अल्टरनेट एना करबेने छियै। और ई सब एहिठमा देखै छियै जे एकटा चीज पर अगर रहितियै कि नहि तऽ हमर केओ तऽ गॉडफादर रहै नहि आ केओ सपोर्टर सेहो नहि अइ जे कि मामा काका भाय भतीजा वगैरह जे कि चलू भाय स्ट्रगल करै छी तऽ अहाँके खर्चा बर्चा भेटत। मैथिलीके लेल अहाँ ई सोचैत हेबै जे हम मैथिलीके लेल पाइके लेल ई करै छियै, नहि नहि मिथिलावासी, हम सिर्फ मैथिलीके सेवा करऽ चाहै छियै। मैथिलीके जे करै छियै, केओ प्रोड्यूसर छथि, केओ छथि हमरा लग अबै छथि, हम इएह कोशिश करै छियै जतेक कमसँ कममे बढ़िआँसँ बढ़िआँ चीज हिनका दऽ पबियै। अहाँके नजरिसँ मैथिली फिल्म इंडस्ट्रीके भविष्य केहन बुझाइए? विकास जी, सच पूछै छी कि नहि तऽ हम अहाँके कही, मैथिली फिल्म इंडस्ट्रीके भविष्य बहुत उज्जवल छै। अगर हमर मैथिल लोकनि चाहथिन तऽ, मैथिल लोकनि अगर चाहथिन तऽ, कारण अहाँ देखियौ कि आइयो हमेशा जिक्र होइ छै जे भोजपुरीके 40% ऑडियंस जे छै से मैथिल छै। और सच छै ई बात। आइ नेपालके सेकेंड लैंग्वेज मैथिली छै। अपन बिहारमे देखियौ तकरीबन 19टा जिला जे से मैथिलके छै। झारखंडमे देखियौ 11टा जिला जे छै से मैथिलके छै। तऽ ओवरऑल भोजपुरीके जे छै से 40% ऑडियंस जे छै कि नहि से मैथिल छै। अगर सब मैथिल ई चाहथिन जे हम मैथिली फिल्म देखी तऽ एकर भविष्य बहुत उज्जवल छै। और एकटा बात हम और अहाँके कहै छी, अगर मैथिल सब ई ठानि लेथिन ने तऽ हम अहाँके आश्वासन दै छी, हम अहाँके कहि रहल छी आ मैथिलवासी सबसँ कहि रहल छियै जे जँ अपने लोकनि देखबै, अपने लोकनि प्रोत्साहित करबै तऽ अहाँके भोजपुरीसँ बढ़िआँ नीक मेकिंग, नीक आर्टिस्ट के साथ हम मैथिली फिल्म देब। ई वादा है, ई अहाँके हम वचन दऽ रहल छी। बहुत सुंदर भाईजी, बहुत नीक गप सब भेल और आशा अछि जे अपने के समस्त पिक्चर सबटा और अपने के जे आगू के जतेक भी योजना अछि नव नव मैथिली पिक्चर के लेल, मैथिली सीरियल के लेल, सबटा जे छै से धनधान्य हुआ और प्रगति पथ पर जे छै से बढ़ैत जाय, से माँ मैथिली से कामना। अपने अद्भुत मिथिला के लेल, हमरा विचारनामा के लेल समय देलहुँ, ताहि के लेल हृदय से धन्यवाद भाईजी अहाँके। धन्यवाद धन्यवाद। मिथिलावासी देखैत रहू अद्भुत मिथिला और एहि के तहत प्रोग्राम जे आबैया विचारनामा। धन्यवाद।